हाँ हाँ, ट्रांसफर करै छी सर यौ। जल्दी कर, बात के तू बुझै नहीं छा। हाँ, ट्रांसफर कऽ देलू। एक तो बहुत बहुत दिन पर जे एहिमे अबै है कस्टमर सबके फोन, बुझला कि नहीं बुझला? जी सर। आ एहि कंपनी में कहियो कहियो अबै है कचोढ़ा कंपनी में फोन कस्टमर सबके। जी सर, बहुते दिन पर आई एलै, कते दिन के बाद। ट्रांसफर करना। चल सर। हाँ, हेलो। हाँ हेलो रे बजर खसुआ, बाढ़ि वाला जे 6000 रुपया छलै से हमर भेजले? आइ कोनो मैसेज नहि एलै हन मोबाइल में। हाँ, क्या बज रहे हैं बहन जी? पहले अपना नाम रजिस्ट्रेशन कराओ। रे टटीबा, कोन एप्लीकेशन दियो रे? दू दू बेर कत हम दै एलियो हन बैंक में एप्लीकेशन। खबरदार, खबरदार जे आप हमको एको गो गाड़ी पढ़ाता, काहे कि हम बाबू क्रिया खाया हुआ है कि एको गो कस्टमर सब जे हमको गाड़ी पढ़ेगा तो हम ई कचोदा कंपनी छोड़ के चल जाएगा ट्रेन में और वहाँ पर ढील के दवाई बेचेगा। बुझा कि नहीं बुझा? रे टटीबा, गाय अखन कहाँ पढ़लियो? गाय तऽ आ पढ़बो जे तोरा बाप के सारा में से उखाड़ के आ तोर वही में का झोंक देबो। बजर खसुआ, 6 महीना से हमर गैस वाला पैसा खा गेल हन, आ ई बाढ़ि के जे एलै हन 6000 रुपया सेहो खा गेलै हन। एको गो मैसेज नहि भेजलकै हन टटीबा टुनकीबा। हाँ, आ तब कहि रहल छै जे मैसेज मैसेज के आबै छै रे बपटूरा। खबरदार जे हमरा यहाँ गाड़ी पढ़ा, हमरा एको में नहीं गाड़ी पढ़ सकता है। एक मिनट रुको, होल्ड करो। ए छोटा। जी सर। कोनो जे है कस्टमर तुमको गाड़ी पड़ता है तो तू हम पर काहे ट्रांसफर करता है रे? काहे ट्रांसफर करता है? सर हमको नहीं पता था ना। नहीं पता था? तू आज टिपवा करके अपना पर लो ट्रांसफर करवाओ ना, पर काहे भेजता है तू? जी सर, हम अभी एक हम ट्रांसफर करके हम बता देते हैं उसको। ठीक। हाँ हेलो, कचड्डा कंपनी में आपका स्वागत है। अब बड़ा पदाधिकारी को क्यों गाली पढ़ा है? बाप, अखन तक हम देखो तो हमारा सर इतना जोर से बम फाड़ फाड़ के कान रहा है। हम इतना गलती करे, हम कुछ नहीं बोले सर को, काहे को वो कानने लगता है। रे नाती, तू के बोले छी रे? हाँ, पदाधिकारी रहे अधिकारी रहे, कहीं पहले 6 महीना से हमर गैस के पैसा नहीं दलको हन, आ ई बाढ़ के राहत के जे एले हन 6000 रुपया सेहो खा गेले हन। कहीं जे छै से दै ला नहीं तो ओकरा सतपुरखा से भेंट कर देबे रे बाप टूरा। रे नाती, तू बोले पहले जल्दी ओकरा ट्रांसफर कर, उ तोरा लग ट्रांसफर केलको हन, जल्दी कर तोरो हम सतपुरखा से बाप से भेंट कर। ए, की हुआ? सर आप नौ के दाब के अपने बात कर लीजिए। नौ के दाब ले? ये लगता है मौगी कटहा खानदान के है। लाओ तो, लाओ तो। बहुत। फरियाता है अखनी। हमारे मरलाहा बाप को गाली देता है तभी से। ठीक है, लाओ लाओ लाओ। खबरदार जे तू आज हमरा कंपनी के आदमी के गाड़ पर आता, ई कचोढ़ा कंपनी के चुनल हमारा ई स्टाफ है, तुम उसको कहे गाड़ी पर? हाँ, बात ठीक नहीं होगा से बात बुझ लो। हैं, हम कंपनी को कहेगा कचोढ़ा के कि आपके फोन को काट देगा। गेदा गेदा, ई की कहि रहल छै टुनकी बा? हैं, जे मोबाइल के काटि देबै? हैं, ई 16,000 के मोबाइल हमर छियै, 200 के हमर सिम छियै आ 350 के हम रिचार्ज करबेलियै हन, आ तै मोबाइल के बजर खसुआ काटि के राखि देतै? हैं रे बजर खसुआ, मार सैंडल से तोरा मुंह के नक्शा ने हम बदलि देलियौ, तऽ फेर तू निकल मोबाइल से, निकल बजर खसुआ। आइ तोरा हम बम्मुक दऽ कने ठाढ़ कऽ देलियौ तोरा, तऽ तू देख ले, हमरे नाम छै ललिया से तू कान खोलि कऽ सुनि ले। आइ री गरी समझि रहै छी रे बजर खसुआ? हैं? कचोढ़ा कंपनी के चुनल स्टाफ। जी सर। अब हम रिजाइन मार देगा। सर। हाँ। सर अहाँ रिजाइन मार देबै तऽ कचोडा कंपनी केना चलतै? केना नहीं चलेगा? कचोडा हटा करके वो बाप पूरा नाम रख देना इसको, काहे कि बाप रहबे नहीं करता, बाप तुअर नहीं होगा। सर। कचोडा हटा के बाप तुरा नाम रख देना। सर। हाँ। फिर से एक बार बात कऽ के देखियो ना ठीक से। आय तू बात काहे करता? हमको बारी बारी जा गाड़ी पड़ देता है, हम काहे बार बार गाड़ी बात करेगा ओकरा से? समझदारी के बात पूछियो ओकरा से। ओ मौगी अपने बैठखाऊ की खानदान के है, हैं? आ हमरा जे है बिना मतलब के गाय पड़ देता है, इसीलिए मैं नहीं कर सकता। दिन टीच मी लोन ढैचिंग मस्ट लेने और बीस लेने और के बेसी नहीं रहे। सर, हाँ, कनी प्रेम से बात कऽ के देखियौ एक बेर और। ठीक है, तुम कहता है तो मैं एक बार फिर ट्राई करता है। कस्टमर केयर 9003 मेडिसिन ब्लैक सिंह। हेलो। बाज ने रे बंघा के पोता, आँय तोरा की भऽ गेलौ हन? साँप सुनि गेलौ हन? आ कंठ से आवाज नहीं निकलै छौ, लाइने पर हम छियौ। देखिए, हाँ, सांप नहीं सूंघा है, है ना? एक्चुअली में बात ये है कि जे हम तो कुछ बात दूसरा सोच रहा था। हाँ हाँ, हम जो है बात कुछ दोसर सोच रहा था, इसीलिए हम जो है कंफ्यूज हो गया। देखिए मैडम, बात ये है कि हम बोल रहा है ढोरायपुर के ढोरबा, है ना? आई आपको मैं इंट्रोडक्शन एंड फ्रिक्शन प्लेसिडिंग मैं आपको बायोडाटा बताता है। यदि आपको जो है मोबाइल से पटक दिया है, ओकरा खातिर एक दबा दीजिए। अगर बेटा पटक दिया है तो ओकरा खातिर दू दबा दीजिए। अगर ससुर पटक दिया है बोंगा पोता तो ओकरा खातिर 3 को दबा दीजिए। बुझा कि नहीं बुझा? अगर आपका मोबाइल बनेरी पर से खस गया है, ओई के खातिर 4 को दबा दीजिए। समझा कि नहीं? आपके समस्या का जो है समाधान एकदम हम कर देगा। समझा कि नहीं? कुट लिन माई एडलमान सिविल स्लॉट एडलिम सिविल इसी नहीं रहे। नमस्कार। दाइ गे दाइ, मार लगलै नहि आ कथी कथी ऐसे सब गंगिया लगलै। दाइ गे, ई तऽ अंग्रेजी में लगै छै हमरा गारि दै छै। हे सुनियौ तऽ अहाँ ये। दिया तो भौजी तो बात करे छे हमें। हेलो, अरे कौन बोल रहा रे तुम? हाँ हाँ हाँ, हम अपने बाबू के बेटा बोल रहा है। आप बताओ की दिक्कत है आपको? अरे कम अकल के आदमी, इतना देर से जे हमरा भौजी 6000 रुपया के लिए बोले हो से की कहली, खा गेली की? इतना भूख से दे भेजे में नहीं हुए छै 6000 रुपया। सर, किया कानै छी अहाँ? कानै छी तऽ हमरो मन होया बम फाड़ि के कान तू। केना नहीं कानब हम, केना नहीं कानब? ई केना केना मौगी चलता फिरता हमरा गाड़ी पड़ दै है। ओ के समझ लेलकै हमरा? ई चौक पर के चलता फिरता हम झबरा कुत्ता छियै जे हमरा लिहो लिहो कऽ के बेला देत आ कुछो कह देत? हम ई बर्दाश्त नहीं करेगा। अब हम फौरन रिजाइन मार देगा तो मार देगा। सर, हाँ। सर, रिजाइन नहीं मारियो, एक तो कंपनी के ओनाहिते लॉस लागल है। ठीक है कहता है तू, एक तो कंपनी घाटा में चल रहा है। हाँ। न हमको जो है 30 बरस से को महीना के तनख्वाह नहीं दिया है ना। जी सर। उनके खातिर हम जो है देखो महिला वाला जो है कुर्ता पैंट पहन के चलता है फिरता है और ये कंपनी चलाता है। और 15 दिन पहले जो आया था आंधी तूफान, जी सर, है ना? हाँ। वो आंधी तूफान में जो है यहाँ के छप्पर तो उड़ गया था, लेकिन हम ही दोनों आदमी जो है कंपनी को संभाल लिया। जी आई सर। टंकी पर बैठ के कंपनी चला रहा है, नहीं तो यारों घाटा में चल जाता। आई जो है चौक पर बैठ के चाय बेचने लगता। समझा कि नहीं? तें ने कहै छी सर, अहाँ छोड़ि के चलि जेबै तऽ हमरा नीके नहि लगतै, हमरा भागै के मन करे लगत। नहीं, हमरा रहता मतलब रहते हुए नहीं जा सकता है तुम। मैं जब तक रहेगा समोसे में आलू, मैं इसको कंपनी करूंगा हमेशा चालू। समझा कि नहीं? जी सर। मैं बाबू करिया के शपथ खाता हूँ, आई हलाव के कसम से वो खाता हूँ मैं। जी मैं सर। कंपनी को बंद नहीं होने दूंगा, भले इस कंपनी के अंदर में बड़ी काहे नहीं छाना पड़े, कचरी काहे छाना नहीं पड़े, बैगनी काहे नहीं छाना पड़े, लेकिन कंपनी मैं बंद नहीं होने दूंगा। हेलो मैडम, बताओ आपको की दिक्कत है? अब मैं आपको खुल के बताइएगा, अगर आपके मोबाइल का बैटरी फूल गया है तो उसके लिए एक दबाइए। अगर आपके मोबाइल का पीछे का ढक्कन खुल गया है तो उसके लिए दू दबाइए, आपके समस्या का पूरा हल हो जाएगा। दाय गे दाय, भौजी। हाँ। ई तऽ हमरा ढक्कन के छै, कोन पागल छै ई? अहाँके सही बात करियो तऽ। अहाँके ढक्कन दियौ तऽ दू कहलक। चारि गो जम के गाय। अरे बजर खसुआ, तू हमरा ननैद के जे छै से ढक्कन कभी तू ऐरी गैरी समझ लेली हन रे? आँय, जे ऐरी गैरी खानदान के हम सब बेटी छियै रे। बजर खसुआ, तू मोबाइल में से निकल, नहीं तो तोरा सब पुरखा से हम भेंट कर देबो। निकाल, समझ निकाल, गेली? निकाल। आ एक कान कान खोल के सुन ले जे हमरे नाव छै ललिया, तोरे संसद के जे छै से पूरा हम नक्शा बदल दै छियै रे बपटूरा बपखौआ। भौजी, भौजी। टुनकी बा। भौजी, की कहै छै? एक मोबाइल का बैटरी ढीला हो गया तो एक दबाई। तू निकाल मोबाइल से, तोहर नहीं बैटरी ढीला कर दे तो हमरो नाम लाली नहीं। अरे टटी बा, तू हम कहै छौ जे 6000 रुपैया के हम मैसेज हमरा मोबाइल में देला कि मोबाइल के हमर ढक्कन खुलि गेलै हन आ बैटरी खुलि गेलै रे टटी बा। हाँ। मैडम, आप ये की बज रहा है, की बज रहा है आप? हैं? हम आपको 6000 काहे लेगा? हैं? ये हमरा ये कंपनी में इतना दिन से काम करता है से हमको जो है 600 रुपया नहीं तनख्वाह दिया है आज तक, अरे आप कहते हैं 6000 लिया है। अरे छोटा, तू ही जो है गोबर गोबर सब बात सुनता है और गुबदी मार के बैठा है। तू ही लिया रे। कोन कथी ले लिए हम? 6000 रुपया। सर, 6000 जे रहते तो हम इहे घंगरी पेड़ के हम दिन काटतू तू। आय एक दिन एले बिहार तो उ ककर दिन के छप्पर पर से कोन दिन छोड़ी के घंगरी उड़िया के एले तो उएह हम पहन के दिन काटि रहल छी। आ अहूँके तऽ उएह हाल है कन से अंदर पेंट एगो मौगी के अहाँ पहन रहल छियै। से बात तो तू ठीके कहता है, ठीके कहता है। ये कंपनी इतना गरीबी में चल रहा है कि हम जो है इतना छोटा अंडर बियर पहन के घूम रहा है। किसी जो है लड़की के उड़ गया घाघरी तो हमरा स्टाफ पेर लिया, किसी जनाना को उड़ गया पैंट तो मैं पेर लिया। उसी के दिल से जो मैं चला रहा है कंपनी मिल के। हाँ। कैसे कैसे मैं चला रहा है। एक बार जो है कंपनी के टावर बंद हो गया था तो मैं 1.5 किलो आटा बेच करके और उसमें जो है बैटरी में पानी दे के चलाया था ना रे। जी सर। बैटरी में पानी डलवाया 1.5 किलो आटा बेच के। कैसे मैं इस कंपनी को चलाता है से मैं जानता हूँ। ठीक है, एक बार और हम जो है महिला से बतियाता है। हेलो। हाँ रे, बोल ले, हम सबटा बात सुनै छियौ। अरे मैडम, हम बाबू क्रिया खा के कहता है कि आपको मैं 6000 नहीं लिया है। पहले आप अपना नंबर को चेक कीजिए जे कहाँ लगाया है आप। की कहली? नंबर चेक करै ला? ठीक छै, हम अखनिए नंबर चेक करै छी। ये बुच्ची। हाँ। ई नंबर चेक करियो तऽ। देखै छी। कहलकै नंबर चेक करै ला। भौजी। हाँ? ई तऽ कचोटा कंपनी में रॉन्ग नंबर। हम तऽ अहाँके कहलियै बैंक में ने लगबै ला, ई कचोटा कंपनी में लगा देलियै फोन। गे दाइ, गे दाइ, ई की ढेर कहि गारि रहल दे छियै देलियै गे? अहाँ सब। गे माय, गे माय, आ ई ई तऽ रॉन्ग रॉन्ग नंबर नंबर। लागल छलै, ई तऽ हम बैंक में लगेने नहि, रहियै। ई कचोटा कंपनी में लग गेल। हे भगवान, हम तऽ बड गारि दऽ देलियै बेचारा के, अब हम की कहियै? हमहूँ गारि देलियै। रुकू रुकू, नंबर नंबर के डायल करू तऽ। गे माय, गे माय, केना हम गारि देलियै, आब हम कोन जवाब देबै? लइयो तऽ। लग गेल। लगलै। हेलो भाईजी, अहाँके हम कते बड़ा जे छै गलती केलहुँ। हम फोन लगबै छलियै बैंक आ लागि गेलै ई रोल नंबर, हमरा नहि पता रहै तऽ तेँ एहन एहन हम गारि देलहुँ। हमरा अहाँ माफ करू, हम नहि जानलहुँ। सर, सर, कथी ले कानै छी आप? अरे करेगा नहीं तो हम की करेगा? आय? की भेल? एते खन से जे हमरा गाड़ी पड़ रहा था ई जनाना, अब कहता है सॉरी, हमको माफ कर दीजिए। ए, ई कौन बात हुआ? ए, आपको समझना चाहिए कि जो है ठीक से मोबाइल अपना चेक करते। दादा पुरखा के ई ठीक बात है लग जा पहले यहाँ बाबू क्रिया खाइए बाबू क्रिया खाइए कि आज दिन से कहीं लगाएगा तो हम जो है चेक कऽ के लगाएगा। ठीक छै, हम बाबू क्रिया खा रहल छी। हम कतौ फोन लगेबै तऽ नंबर चेक कऽ के लगेबै। सुनलियै, हमरा अहाँ माफ कऽ दिअ भाईजी। ठीक है, रखो। बात करता है। देखलियै अहाँ सब सब्सक्राइबर बाबू केहन केहन लोक सब होइ है। लगावे के फोन कतौ तऽ लगा दे है कतौ। देखियौ दुनिया के गैर पड़लकै हमरा बाप आ दादा के आ बाद में कहे सॉरी हमको गलती हो गया। एहनो बात होइ है, हे? हमरा छोड़लक दादा के हड्डी पर कबड्डी खेललक, ओकरा कोयला उकटि कऽ जे है से बेइज्जती कऽ देलकै आ तब कहे सॉरी। ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी कि कखनो जब फोन अहाँ सब लगाबू तऽ एक बेर नंबरके चेक कऽ लियौ, नहि तऽ एहिना हमरे नहि तऽ अहाँ सबके गाड़ी सुनऽ पड़त। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।